बाबू। बौआ रे, रे ठार रह ना रे। ना, हम नहीं रुकबो, जाय जतै अनबा कहि के बैठ जेबो। बुझा बुझा, आइ रे, तू मरि जेबही तऽ फेर हमरा मरत कलिया के मुँह में उक लगेतै रे। बाबू, हम नहीं बुझबो ई बात। रे बौआ रे, रे ओहि समय ने ढुक, देख देख देख। नहीं, कीड़ा नहीं। मकोड़ा रहै छै, साँप कीड़ा रहै छै रे। हमरा विवाह होय। केने गेला, केने गेला रे? नहीं, नहीं। अरे रे, कथी ले एहि सबमे घुसै छै? हमरा काँप लागि नहीं, हम नहीं, ऐसे मरि जाबै, ऐसे बेटी रहत। हमरा दुनिया सबके विवाह भऽ गेलै, हमरे नहि गेलै। रे रे, बाहर निकल। नहीं, बाहर। नहीं, नहीं। देखै छाक, देखै छाक, ई हमरा साथे चोर नुकैया जे खेलैया। हाँ रे, निकल न रे। नहीं निकले। हे भगवान, केहन हमर बेटा भऽ गेलै? बियाह करे खातिर देखै छाक राति राति के बमच के भागै बिछौना पर। हाँ, रे केने गेला रे? रे बौआ। नहीं, नहीं निकले। बेटा झूना लाल, निकला रे। नहीं, नहीं। बौआ हे। नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, नहीं निकले। खरा न रे। जाइ छी टरियार में गज के बैठ गया। बुझा के बुझा रे, आय दर दुनिया में एगो बेटा के कुछ भऽ जेतौ तऽ हम कथा भऽ के रहब रे? अब कत्ता मान जाए ना, हमरा वैसा कोनो मतलब नहीं है। ये ओ बौआ। ले। रे ठारा न रे, लोग के मार चलि गेलै? देखा के मार गेलै। बुझक के मरे तऽ आयल छलै। हमरा बुझाइ है एहि आङनमे गेल हेतै, एहि आङनमे गेल हेतै। देखै छियै, देखै छियै कतऽ गेलै रे, केने गेला। जा बुझक, ई तऽ कनिया मनिया सुतल छै। आ हम केना राति बिरातिके एकरा कहि पुछियै, केना पुछियै एकरा से? की कहतै बुढ़बा राति बिरातिके केना बौआ ई छै? आँय, आ इएह सब निहारे लए आबै छै। बुझक तऽ केने से पदलकै, केने से पदलकै। बुझक, एना तऽ हमर बेटा पादै छल तऽ एनाहिते महकै छल। नहि नहि, आह, आ, ई हमरा बुझाइए ई कनिए पाद नहि हेतै। बुझक, कतऽ जाउ नहि जाउ। एह, थू तोरी भला के नहि तऽ। आँय, केहन पदनी है, केहन पदनी छै। बुझक तऽ सुतल छै या पैद रहल छै। एह, कतऽ जइयै, कतऽ जइयै छौड़ाके खोजै लए? आँय, भागि जाइ छी दोसर अंगना। बुझक, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया, किछु समझमे नहि। धैत तेरी भला के नहि तऽ एक बेर पूछै छी कनिया। ये कनिया, ये बापू हो, बापू हो, बचि गेलो, नहि तऽ ई पायेमे कपार फुटि जैते। जाय दे रो भाई। धो तोरी भला के नहि तऽ। बुझा तऽ आइ केना पादि रहल छै। बुझा बुझा, देखै छियै छौड़ाके आगे जाके देखै छियै केम्हर गेलै, नहि गेलै। आँय, कहाँ है ई छौड़ा रे? झूना लाल चारो रौ, झूना लाल। बुझा, एहिमे तऽ रैची रैची छै। ओ हमरा बुझाइए ई कमलमे घुसल हेतै ई छौड़ा। ई छौड़ा बहुत चिटंगबाज यऽ। आँय, ई हमरा राति बिराति के दौड़ा रहल यऽ दोसर अंगना घरमे। आँय आय आय आय, उठ रे। बुझक बुझक, ई तऽ कनिया मनिया छै। आँय, देखा तऽ। आइ ना करै छै। किदा किदा के हमरा नाम अथी जगबै छल लाठी खुचर खुचर के? कहाँ कोइ आ देखिए तो कोई नहीं है। हम्म? किधर किधर क्या पात दिल का? हाँ, के रहलक हँ? हमरा बुझाइ इम्हरे से आवाज एलक। गेदाय गेदाय, हाय हाय बुढ़बा, हाय हाय, देखि दा, देखि दा बुढ़बा के, हाय ला शरम नहीं भेलै, ला शरम नहीं भेलै। हाय से कथि कथि कर जमाय जमाय, ई बुढ़बा के बहू जे मरि गेल है त से ई बुढ़बा देखत है जनता हमरा बिछाना पर आयल छल। बोले एक साथ दौड़ा हो, ई ई कर फुटा बुढ़बा रे, बजर खसा रे। रुक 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 तू। हमरा घरे बुढ़ा बुढ़ौरा के गेल छलै? हम कथी देखी हम देखियौ बात कथी कथी सुनी बात बुझे के कोशिश करियौ ना देखियौ हम दोसर काज से गेल छलहुँ हमरा हम यहाँ नहि छी हम यहाँ नहि छी आना कोर फुटा दो कोर फुटा बुढ़वा ने त मजर खसुआ से देखता केना चलि गेल हमरा घर में हम अकेले सुतल छै हमरा घर में कोई नहीं या ती कोर फुटा बुढ़वा गेल छला हमरा बिछाना पर अइबा तो सत बढ़ना बढ़नी लेके हम झाँटब कोर फुटवा बजर खसुआ नहीं तन चूल्ही जरबा नहीं तन ई चूल्ही जरबा के अपना नहीं हो बह बेटी अपना पुतहु नहीं हो अपना घर में कोई नहीं हो कोर फुटवा के से देखता केना के चिचियाइ छै बाप अहाँके उठै के माय रातिके लोक चैनसँ नहि सुतै है। चलि गेल बुढ़बो आ खोजै खोजै ई हमरा खोजत ओकरासँ चूसत हम अपने छी जाइ छी दोसर खोजैत खोजैत तब तबाह ए बाबा बुझक ई मौगी बिना मतलब के मारि देलक बिना कसूर के बुझक तऽ ई सबटा ई सरवा हमर बेटा करवा रहल यऽ राति बिराति के हमरा अंगने अंगने बौआ रहल यऽ आ जकरा अंगना जाइ छी तकरा ककरो मौगीके लाति खाइ छी कोनो मौगीके थापड़ जूता खाइ छी आँय हमरा बुझाइ हेतै ओन्ने नहि गेलै जब हमर बेटा तऽ एम्हरे गेल हेतै एम्हरे गेल हेतै किया तऽ एतऽ तक हम आयल छलियै एम्हरसँ केम्हर गेलै से नहि देखलियै एहि अङ्गनामे ट्राइ कऽ दे आँय ओहि मौगीके कमल उघारिके देखलियै तऽ हमर बेटा तऽ छलै नहि आँय गोजरियो मारलियै लाठी लऽ के तऽ नहि छलै कहीं एहि मौगीके कमलमे नहि है की आँय रुकि जो रुकि जो हमरा कमर किया उघारले तोहर के हम तोहर भौजाई रे नहीं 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 अरे नहीं। मैं मैं के सुत रात में जाय गेलै ता ना नहीं तो आई तो हम बर्बाद चलो बाबू बर्बाद चलो हम तोरा हम छोड़बो नहीं छोड़बो नहीं हम बाबू के मर जा मर जेबे करी ये जिंदा बता कॉल किए जिंदा बता दिया देखो परे आ बाबा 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 आई फुट गई आई फुट गया आई फुट गया कथी बात बाबू आओ मैं बज्जर खसू ना अरे देखो कन्या कैला तू ये बात नहीं छै ई बात नहीं छै बाबू हमरा हम एहि दुआरे आयल चलो बज्जर खसला इधर चोरी दरवा देखता ई दोनों बाप का समय गेले या हमरा के छोड़बे ने आ ये करम खून पीटबे खून पीटबे से देखता कर फुटा आ हमरा घर में हमरा बिस्तर पर रहला बिस्तर पर ए तो बोला छे सुन छे मुंह कान फोड़ देबो मुंह कान फोड़ देबो पर फुटवा देखता बाप रे भाई दोनों बाप बेटा के भारत नींद न होय छै जकरो घर में तकरो घर में घुस जाय छै मुरी लगा देबो मुरी लगा के बाय सब मुरी लगा के बाय जदाई जदाई ई टोला मोहल्ला के कथि करियो मुर्गी बनी हां ई बात हाथ कनी हाथ खसा खसा ने तो अरे बहिन ई की केला एक बार ये बुढ़वा का गोदर फंस रहा है मारे काटी पर ना बाप रे बाप सरबा तोरा कारण भेलौ तोरा कारण भेलौ देखी त देखी आइ मुँह के नाक सबके दासा देखी हमर हमरा तऽ दाइ तऽ बुखार बुला देलक तोरा बानर के बोंग जकाँ आँखि सब लाल कऽ देने हौ। आँखि मौगी मारलक आओ मौगी में ई चलि गेल छै सुतै लए दुआरे बुझक तू तोरा केना बोलल गे रे हम तऽ कमल उघारिए लए गेल छलियै आँय तऽ हमरा देख लेलक हमरा बड मारि मारलक आँय आँय, ए सब तऽ हमरा मारने छलै सब तोरा कारण भेलौ सब तोरा कारण भेलौ रे कुपत ना बाबू हमरा विवाह करा दे। बियाह करबे? बाबी बहिन ई के फाइट में तू तऽ पादे लगै छै आँय? दोसरा फाइट मारितियै तहन तऽ हैगे दै छियै। चल चल घर। आँय, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लियै। आइ बेटाके कारण आइ देखियौ हमरो नाक मुँहके आँखि सबके दासा देख लियौ। आँय, हमरा बेटोके देखियौ, आइ देखियौ केहन हमर बेटा भऽ गेलै। बियाह करै लए राति रातिके बम फाड़िके छिचियाइ है, चिचियाइ है, आ नहि हो है तब भागै है, पड़ाइ है जेना नहि जेना महींस सब। जब जागल तऽ एकदम खुट्टा तुट्टा उपाड़ि के पड़ायल तने तऽ हमर बेटा पड़ाइ छै बहुके लेल। आँय यौ सरकार, की करबै? जब उमर पर बियाह शादी नहि हैत तऽ अहिना हैत, अहिना हैत। आइ हमरा बेटाके उमर पर बियाह शादी नहि भेलै, देखै छियै चानी परका केस उड़ि गेलै। आँय तब ने ई बम फाड़ि फाड़ि के चिचियाइ है आ पड़ाइ है कन घर छोड़ि के। आँय ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, उमरे पर बियाह शादी कऽ लेब सएह ठीक रहत, नहि तऽ हमरे बेटा जकाँ हाल हैत। राति राति के सोझे बमचि के भागब, घर छोड़ि के बमचि के भागब। चल चल।